सब गोटे के हम आशुतोष कुमार झा प्रणाम करै छी। और जते हमर सम्मानीय हमर ग्रैंड फादर तुल्य सब दादाजी सब छै, सबके प्रणाम करै छी। पाछो में बैसल छै हमर बाबा सब, सब गोटे के प्रणाम करै छी। सबसे पहले हम वही जन्मभूमि के प्रणाम करै छी जे जन्मभूमि में हमर जन्म भेल। तो हमर जन्म मिथिला में है और एहिसँ गर्व के बात किछु नहीं छै हमरा लए और जते अहाँ सब सब गोटे लए। तो हम मिथिला भवन में एखन मौजूद छी अहाँ सबके बीच में और सब हमरा एतऽ जते छै दू चारि आदमी सिर्फ हमरा से छोट छै, बाकी सब हमरा से जेठ छै। तो सब जते जेठ छै सब गोटे के एक बेर फेरसँ प्रणाम। और इएह कहऽ चाहब जे खूब नीक हमरा सबके बीच में भवन के निर्माण कयल गेल छै, मिथिला भवन जकर नाम राखल गेल छै। और गर्वक बात ई छै कि जे भी अहाँ जे भी लाइन में छी, कोशिश करू जतऽ भी छी जे करै छी अपन मिथिला के नाम के आगाँ बढ़ाबऽ के कोशिश करियौ। तऽ नाम केना आगाँ बढ़तै जखन अहाँ किछु ने किछु मिथिला से सम्बोधित अपन कारोबार के नाम रखबै। जेना हम बांगू पार्क में सेहो बैसै छी तऽ बांगू पार्क में हम ब्लाइंड स्कूल लग बैसै छी। हमर बेटी के नाम मैथिली झा है। मैथिली झा नाम राखैके उद्देश्य इएह छै जे जखन भी हमर बेटी कोनो स्कूल में पढ़ऽ जेतै तऽ ओकर नाम जे छै पुकारल जहन जेतै तऽ मैथिली झा जब कहल जेतै तऽ मैथिली के संबोधित कयल जेतै। ओहि बच्चा के नाम से पूरा स्कूल जानल जेतै जे ई ब्राह्मण के बेटी छै, ई झा के बेटी छै, ई मिथिला के बेटी छै। और बांगू पार्क में हमर ऑफिस के सेहो नाम है मैथिली होमियो हॉल, जे भी बांगू पार्क रहै छै ब्लाइंड स्कूल के बगल में छै, होम्योपैथिक छै। और हम खुद झाजी मोड़ पर बैसै छी तऽ झाजी मोड़ सेहो अपन एक गर्व के जगह छै जतऽ हम रहै छी। और सबसँ हम सबसँ बेसी धन्यवाद हम अपन ग्रैंडफादर के देबऽ चाहबै। एखन लास्ट पिछला 2 सप्ताह पहिले हम एकटा कैंप केने छली केने रही और ओहि कैंप के माध्यम से जे लोग अपन हड्डी के चेकअप करेलथि या फ्री चेकअप करेलथि और दवाई फ्री में लेलथि हमरा माध्यम से। और मिथिला भवन हमरा ई अवसर देलथि और जे भी भवन में हम रहलहुँ केलहुँ फ्री ऑफ कॉस्ट रहे, कोनो एक रुपया हमरा से लेल नहीं गेल। और हम ई खुलि कऽ कहि रहल छी कियाकि जे हकीकत छै सब तक पहुँचल चाही। और हमरा बहुत बहुत आभार हमर ग्रैंडफादर जे हमरा हमरा ई समझ में आबैया यदि आइ हिनके बदौलत ई भवन के निर्माण छै और हिनके आशीर्वाद से छै और हिनका बिना किछु नहीं छै, हम ई बुझै छियै। और हमरा बुझाइए कि जखन हम जहिया से हमर जन्म भेल हिनका सबके देखै छियै और हिनका सबके किछु ने किछु लेबऽके कोशिश है। और इएह कहऽ चाहब जे रुपया पैसा कतबो कमाउ, मिथिला मैथिली के नाम आगाँ बढ़ाउ और मिथिला से बढ़िकऽ किछु नहीं छै। और हम इएह कहब और बहुत बहुत आभार हमर दादाजी के, श्री शिवचंद्र झा जी के, जे हिनका सबके बीच में हम सब हमेशा किछु ने किछु सीखैत रहै छी। और आर एकटा घोषणा करब कि जे भी मिथिला भवन से जुड़ल छी और यदि अहाँ के आसपास में कोनो एहन व्यक्ति छै जे दवाई के बिन या कोनो इलाज के बिन या कोनो तरह के सहयोग के बिन दवाई के बगैर यदि कोनो अस्वस्थ छै तऽ अहाँ हुनका हमर नंबर देबै और मिथिला भवन के माध्यम से हम हुनका 1 रुपया नहीं लेबै। ई हमर संस्था के तौर पर हमरा तरफ से हुनका लए सहयोग छै। बस श्री कहलखिन जे हम मिथिला भवन से जुड़ल छी और हमरा सहयोग से ही हिनका अहाँ देखियौ एकदम फ्री ऑफ कॉस्ट रहतै। और एतबे नहीं, हम अपना काज से लगभग 25 से 26 स्टेट में जानल जाइ छी और सब हमर माँ के आशीर्वाद छै। हम एकटा किसान के बेटा छी, हमर पिताजी आइयो गाम पर खेती करै छथि। केओ गोटे यदि सरिसो दिस जायब तऽ देखबै हमर पिताजी के खेत में वएह घास करै छथिन। लेकिन सबसे गर्व के बात इहो है जे हम किसान के बेटा छी और किछु ने किछु समाज ला नीक करऽ चाहै छी और हमेशा नीक करब, कियाकि हमर जे खुद ग्रैंडफादर छै श्री दयानंद झा जी, हमर बाबा के नाम छै। और हम अपना बाबा के इएह देखलियै बचपन से जे बाबा हमर खाली हाथ आयल रहथिन 1900 लगभग 72-73 में, जे सब अबै छै केओ हर आदमी खाली हाथ अबै छै अपना परिवार छोड़ि कऽ गाम घरसँ और अपना मेहनत से आइ भगवती के कृपा से हुनकर माय बाप के आशीर्वाद से आइ सब कुछ भरल पुरल छै हमर परिवार में। और इएह अपना दादाजी से सीख लेलियै जे रुपया कमेला से नहीं हेतै, समाज में अपन एकटा मान सम्मान प्रतिष्ठा बनाइ जरूरी छै। आओर रुपया तऽ की नहि होइ छै, रुपया जहन बेसी भऽ जायत तऽ अहंकार आबि जायत। जेनाकि हमरा